देखियौ तखन से उपास उपास कऽ कऽ कते रसगुल्ला खा चुकल छै। कहै छै उपास है, मुँह लटकि गेलैए। देखियौ एक संझा आ मंगलवारी में रसगुल्ला तोड़ने जा रहल है। अरे तोरी में तरकारी में डुबा के केओ मिथिलानी खेने छियै, देख लियौ। अरे बाप रे बाप, गजब भऽ गेलै। अहीं के वीडियो वायरल करबै छियै मिथिलानी के रसगुल्ला। आरती, आरती, अहाँके ने मुँह देखाइए ने रसगुल्ला। आ जूम, आ जूम नहि कऽ सकै छी, एकटा हाथ मे छै हमर, नहि तऽ लए लैतौ। नीलमा अपन मुँह छुपा लै छै जे पत्ता मे थोड़े केओ चिन्हत जे हम चिन्ह के छै सोनी। लेकिन हम ढूंढि ढूंढि कऽ लऽ रहल छी सबके, देख लियौ। हमरा में देखियो लेबो नहीं के लिए दोबारा है। देखियो हम लोग के प्लीज प्लीज रिक्वेस्ट करे छियै, अहाँ सब लै में करे छियै, हम नहीं लेलिए। हमरा हाँ देखी पागल, हम पतो अपन देखबै छी। देखियो हमरा पता में छै, देखियो हमरा सबके पता में। आ हम जब खैतियै तऽ हमर आवाज नहीं ने अबितै।